अच्छा, कहियो एहन नहि होइ छै जे अपनेके घरमे अबै छै आ ओहिठाम तऽ अपने स्वयं एते बड़का जे छै ज्योतिष छियै, लेकिन ज्योतिषके पिताजी सेहो बहुत बड़का ज्योतिष छथिन, तऽ पिताजी आ पुत्र बीचमे कोनो बातके लऽ कऽ संवाद होइ छै कि नहि जे तू एना कहलहक, एकरा एना हेतै? कहियो कालके पुत्र कहै छै जे हमरा लगैए जे तोँ एना कहलहक, एना हेतै। ई सब पर कहियो छलफल होइ छै कि नहि? डॉक्टर सबमे तऽ होइत रहै छै। जी जी, बहुत मैत्रीपूर्ण हमरा बाबूजीमे सम्बन्ध है। एज ए गुरु हमरा ओ गाइड करै छथिन आ सदैव हमर गुरु छथिन ओ। तऽ उनके पाथवे हम फॉलो कऽ रहल छी आ ओ जे पाथवे देने छथिन तऽ कोलिजन नहि होइ है। कोलिजन एहि लेल नहि होइ है कि 2 + 2, यदि हमरा मैथमेटिक्स के नॉलेज है तऽ हमहूँ 4 कहबै आ अपने के मैथमेटिक के कैलकुलेशन यदि 4 कहबै। तऽ एस्ट्रोलॉजी में कहाँ अपने के डिस्कशन अथवा विवाद के स्थान अभी है कि दूगो एस्ट्रोलॉजर में से दोनों के पद्धति यदि फर्क है, अच्छा अच्छा हाँ कैलकुलेशन यदि फर्क है। आ नहीं तऽ प्लानिट के भाषा, द लैंग्वेज ऑफ प्लानिट बहुत क्लियर है। एकदम क्लियर बताबी है कि फलना डायरेक्शन है, फलना तौर तरीका है। अच्छा, ई कहल जाय जे अपने ज्योतिष छियै तऽ एकटा बात, आ हमहूँ ज्योतिष रहबै तऽ ओ अपने कहल गेलै ने 2 जोड़ 2 4 हेतै, हमहूँ चारिए कहबै कि 4.25 कहि सकै छी? नहीं, यदि दोनों कोई के सेम डाटाबेस प्राप्त भेल है तऽ संसार के कोनो ज्योतिष रहथिन, +4 कहते हो। अच्छा, ओहिमे नहि कोनो समस्या कोनो छै? दिक्कत नहीं। हाँ, दिक्कत कहाँ आ सकी है? जब जे डाटाबेस अपने उनका गलत प्राप्त कर रहे छी, यानी कि हम ओकरा 6 देख रहल छी, 6 + 6, आ अपने ओकरा दोसर एंगल से देख रहल छथिन तऽ अपने के 9 + 9 लागि रहल है। एंगल, पर्सपेक्टिव। लेकिन ओकर इलाज जे हेतै से फेर घुमा कऽ ओहि केंद्रे पर हेतै? नहीं, इलाज फर्क हो जेतै। ओ 18 के इलाज करथिन, हम 6 + 2 12 के इलाज करबै। तऽ एहिमे इहो चीज डिपेंड पड़ै है कि जे व्यक्ति अथवा जे जातक आयल छथिन प्रश्न लेके, कते सटीक डाटा दऽ रहल छथिन।